तऽ हेलो साथी सब, केना छी अहाँ सब? ई भैया कहने हमरा लए कऽ वीडियो बना। भैया कथी कहिया हमरा रूम चेंज करैके है आइ, कथी वीडियो बनैया तोरा लए? चल यहाँ बहुत बहुत शुक्रिया तू हमरा कमेंट केलह। तऽ आइ है एजमा शनिचर, तऽ हम जे छै एगो रूम चेंज करै छियै। पहिले हम एहि घरमे रहै छलियै, आब एहिजमा अथी भऽ गेलै ने कि एकर फैमिली आबैवला है। तऽ ई कहलकै कि तू कतहु आओर रूम देख ले, तऽ हम एगो आओर रूम खोजलियै। तऽ आब एहिजमा रूमके बड़ा दिक्कत है, कैला तऽ कखनो जाय पड़ै है कि रूमसँ, मतलब हर 2 महीना 3 महीनाके बाद एकरामे ई भऽ गेलै, ओकरामे ओ भऽ गेलै, ककरो लीज खतम भऽ जाइ, ककरो किछु हो, ककरो किछु हो, तऽ रूमके बड़ा दिक्कत है, बहुत दिक्कत है रूमके। एते एते सामान लऽ कऽ, एते एते सामान लऽ कऽ जो आ प्लस अपना पास गाड़ी नहि, तऽ आब एक दू आदमीके फोन करबै, एतै लऽ कऽ जेतै, तऽ तेना है कि। तऽ चलऽ भैया, तोरा लिए एतने। बहुत बहुत शुक्रिया तू कमेंट केलह। तऽ हमर यूट्यूब चैनल भी है, शायद नहि गेल छह तऽ जा, बायोमे, यहाँ प्रोफाइलके बायोमे लिंक है, है ने, अपन संसार, ओहि पर 3-4 गो ब्लॉग भी है, बढ़िया है, नया के हिसाब से बहुत अच्छा व्यू जा रहा है, तऽ कनि जाकर देखा। Keep supporting me guys, keep supporting me. Okay, thank you so much.